पापा अंगना और तो साट लेलियो अत बिगड़ल तो साटल भा तो पटका उड़ाइन दे। जो न बाजार है पटाखा उड़ाइन दी है। बाप रे बाप, कहै छै गाम कर हुई मैला की न कहै छै। हमरा एने कोन धन आय तोरा आर के हरदम फटके ले रहै होती। सब कोई आइन लेना छै। साँझो होइ छै तऽ आब कतना लोग फोड़ैत रहै छै हम लोग। और हाँ पापा, घर में अथी और लगाइ छै ने फूल और लत्ती वाला फूल और लत्ती वाला से फूल फूल पापा और ला लीहे। आइन दिए के पापा। लत्ती वाला फूल? हाँ। घर छो बाप के ई टुटली मरैया आई में लत्ती वाला फूल टांगबी। हम लोग इहे घर के सजेबा, इहे घर में दिवाली बनेबै। तऽ कथी कथी लेबी से कह। पापा अबीर ना ना अभी हा, पटाखा ना ना अभी हा। अबीर तोहर मौसी एहिना चुनाव लड़लो हुआ जितलो अबीर लगेता। पापा रंगोली रंगोली बनाबे। बनेबै। रंगोली ककरा कहै छै? ए अंगना में अंगना फूल बनाइ छै, ओते बनाइ छै। फूल बनेबै दीपावली दिना फूल बनाइ छै ने बड़का अबीर के टा। उहे ओकरे कहै छै रंगोली। अब की की बनेबो नहीं बनेबो था है ना हमरा बड़ी ले ला सामान ला ता। दही थोड़ा आनि। जरा ला। बस नहीं गोता। हमरा ला जमा जमी 500 टका छौ बुझली। 500 टका में जे सब हेतौ से हम नेने एबो। फूल और अबीर और मन पड़ि गेलियै पापा। अब पटाखा तऽ बहुते आनि दी है। पटाखा बेसी साइन दी है, हम तिलको में लड़ाई होइत रहै छै ने ओते। हेतै ठीक छै। ओहि घर से गमछी नेने आता। तब हम लोग ई सब सफा कर ले छै, चल हम लोग काम और कर बहुते तू तऽ काम। डोलो ओते राखि देने छी, ओहि दिना से राखल छी ओते। ई सब कॉलेज पर गेल तऽ पापा ले अथियो फूल झाड़ियो आनि दी है। आ फूल झड़ी ककरा कहै छै? दुकान में कभी नहीं तो अपने देतो। पापा मोमबत्ती नहीं बिकरे है, मोमबत्ती लगा दी है। पापा सब कुछ मिला के ला ली है तू जो। हेतै जे। हाँ दे दे। हम लोग जाए चने चल बंदी सदी ले चल घर और झाड़वा हम अंगना के साथ में। ऐसे हमारे कहा घर और सामान और बढ़िया। अथी और कर ले, उ सब सैत ले, जाली और झाड़ ले। पार्वती गए। हाँ। पापा कहाँ कहली कि दारू और नहीं पी है? गए हाँ गए आज दारू पी के चले तो और कुछो नहीं ला के अतो। दारू पी जेले तो किछो नहीं ला के अतो। कथी भेलो पार्वती है? पापा पापा कहली जे दारू नहीं पी है। गो देखी साथ 500 में 500 टका रहो कि दारू नहीं पी लो। दारू पी लो तो कुछो नहीं ला के दारू अतो। पी लो तो किछो नहीं ला के तो पापा। अब तो चलो गेल हेती। तब कतना दूर चल गेल हेतै पापा? हाँ। ले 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 काम पर हम जाइ छी झाड़ू। देख आ पापा दारू पी के तो कथी। मस्त जाली खिचल कर खिचले रही मुसरी। ना जाए चाप खिचवला। जो हैप्पी दीपावली। बगोड़ा के धिया पुता फटाका फोड़ के लत्ती वाला फूल टांगते। अरे बाप रे बाप, रामलाल का की नहीं छै? हम अपना तीनू टा बेटी ले एते फटाका लत्ती वाला फूल टेंशन नहीं लेना। आज जे छै ने हमर धिया पुता जे खुशी हेतै ओहीमे हमहूँ खुशी रहबै। धिया पुता के खुशी हमर खुशी। हैप्पी दीपावली। तुझे इतना प्यार मैं करता हूँ, मत पूछ मेरे महबूब सनम, तुझे इतना प्यार मैं करता हूँ। हैप्पी दीपावली। रे मतबरे आदमी दीपावली कर रहा रामलाल की नहीं से एहन एहन आदमी सब खरीदबे ना जे कहियो भूम प्रयाग से भेट नहीं हेतै। ओए, ए सिरे, हैप्पी दीपावली। कैसी सारा दुनिया से हमर दुनिया से ऐसा बेसी दुनिया सुजोग नहीं। हैप्पी दीपावली। शांति। हाँ गे पार्वती। गए अखनी तोरा पापा नहीं हो छै, सच में ने दारू पी लेलकौ गे। कोन ठेकान छै पापा के पीबो करतै की नहि शांति। चल तऽ देखाबै छै तऽ एगो काम करबै, ई सब बाहर दे। हमरा लगै छै कि साँचो के पापा दारू पी लेने छौ। चल तऽ ओकर देखाबै संग छियै। पैसा रहै ने तोरा तखन देखले 5 रुपया रहे पी ले रहे तऽ कोन ठेकान। चल देखाबै छै। चल चल देख हाथो के में आबै थार छी। लगले चल छै। न ओनिये। धोइले नहि चल ने देखबै हाँ, कोन धोइले छौ। छी, चल। छोड़ तखनी चल ओतै जेबै तब धोबै। चल देखबै। घर लगेल ही या नहि के ठगाय पार्वती देखियो ने ओतऽ जेना पापा गए। गए हम कहलियो ने पापा दारू पियत हेतै। पहिले अपनो पापा कहली गो। देखी साथे पापा झोरा नहि फेकना छै अपना ओने पापा दारू पी लेने छलौ, सामानो लए लेने छलै। लियन देखी पापा पटाखा उठान तऽ आनि देने छौ या। पापा के जी रे? पापा चलिए। दारू पीने छै। ओकरो बाबू के नहीं पीना जी। पापा हाँ। है देखी कथी लाए देन छौ, कोन से लत्ती वाला से। फूल आनि देले ते। ई लत्ती वाला फूल कहली तऽ लत्ती लए के आयल छै। पापा दारू पी लेने छलै। उठा पापा के। पापा पापा उठा ने। हाँ, के से उठ चल। सब घर चल। हैप्पी दीपावली। हाँ आइ नहि छै पापा हैप्पी दीपावली चल ने। हाँ, उठ चल। कहलू सामान उर लए के घर आबिहे ते। तऽ तू दारू के ले पीली? करू हाँ क्या पीने दारू? तू दारू पीने छी ने? चल देखी गए कहली हाँ, कथी हाँ, लाए देले। गए उ फड़की खोल। तऽ तू अंगराल छली की रे दारू नहीं पीना छी? क्या अंग्रेज चलेगा? चल पहिले चल तू घर चल। हाँ, बाबा कर के दै छै। थोड़ा के से हाँ थोड़ा के मौसी ब्याह में फागुन में ना। हाँ पहिले चल। हैप्पी दीपावली। हाँ आइ नहि छै हैप्पी दीपावली चल। थोड़ा के ब्याह करबो। चल गए। गए करो। गे पापा बहुते दारू पी लेने छौ गे। गए पूजा पानि लए के आ गे जल्दी गे। अथी बिछा अथी बोरा बिछा बोरा बिछा पानि लए के आ गए। आबै छियै कते दारू पी लेने देखी। हाँ पापा ले साथी उठ गए। उठ उठ न तू पहिले मुँह धोआ न। मम्मी घर में छै काम गेल छै भैया दिना कथी करल तोरा? ई यार ठीक है कते दारू पी ले छै ने पा गेलै बाजार। दारू पीना छै गो। हैप्पी दीपावली। निशा टूटला पापा। खेली भात खेली? हाँ खेलिया हमरो के। भनसा खेली? हाँ अखन ते भनसा बस तू तऽ खा के गेल रह पापा। पापा तू दारू के पीली गेली पटका और आने देता। फटका आनि देने छौ, लत्ती वाला फूल आनि देने छौ। ककरो धिया पुता से जे छै ने हमरा जे छै ने कम पावर। आनि देने छै। पटाखा लाइट देने छै आ लत्ती वाला फूल कहली तऽ लत्ती लए लत्ती ला के आनि देने। लत्ती वाला फूल जे बार न पापा ओ फूल नहि छै लगै छै तू दारू पीने छी आ ओ लत्ती आनि देने छी। छी छे सब दिना दारू पिए छै पापा। आइयो तऽ कम से कम दारू नहि पीती। लान गे एगो पटाखा फोड़। फटका फूल हैप्पी दीपावली मना। ले तऽ फोड़ी दे, फोड़ी दे। ओने फोड़ के हाथ में अतऽ नहि फोड़ी। सब फोड़ बाजार में जते महंगा फटका छलो हाँ से फटका आनि देने छौ। औकात में जा फोड़ नहि। खाना फोड़। डर होइ छौ हमरा पार्वती। हैप्पी दीपावली। सीधा से राख पटाखा। डर होइ छै गे। बोल ना एते जे अरे नहि गे नहि लगल छै। बतियार में निकला फटका मसला गेल बुझली? कहाँ फूटै छौ गे? कौन का पटाखा जाके लए लेली। एकरा कल खिना रौदा में गजी बुझली? हमरा तऽ अपने डर होइ छै पटाखा से। गए ई तऽ कुआ भर के छियौ गए। हाय, फटका मसला गेल राखी दे तो रौदा में का। नहि फूटै छै फटका टूटै छै एने रे रे फटका। मसला ने फटका। छोड़ दे राखि दे रौद में देबै सुखै ले। नहि बर्बाद कर राखि दे रौद में देबै तऽ हम राखि दै छियै घर में। फुटतै तब। एतऽ राख ना रौदा में गए का। राखि दे गए एतऽ राख। यो बाप जी ने फटका फोड़ने छी उड़ा उड़ा। हैप्पी दीपावली। हटा लाइट दे जो। बी पापा उठ तू उठ। उठ रे पापा, चल, कते दारू पी लै छी। कोई भी दारू दारू कम से कम आइयो दारू दारू नहीं पीना चाहिए। फिर कते पिए छै, अपनो होश में छै पापा? ए, चल। बेसी नहि बोलिए सुनी सब। बिछाना कर दही। सब दिना दारू पिए छी। सब दिना की एके दिना थोड़ी सब आइयो दिना तो कम से कम दारू नहीं पिए के चाहिए। कतेक शुभ दिन छै गे, तब भी पापा दारू पी के चलि गेल छै। अपनो पापा दारू पी के ने ई घर के ई हालत करने छै। केहन छलै घर अपनो के, केहन भए गेल छै। सब दिना पापा दारू पिए छै। आइ लक्ष्मी पूजा छै तबो पापा दारू पी के चलि गेल। वएह तऽ लक्ष्मी पूजा दिना अपन घर में खुशियाँ मनाइ छै, अपन घर में देखी दारू पी के आबै छै, पसैर नाची करै छै। आ जकर घर में दारू पिया आदमी रहै छै ने तकर घर के हालत एहने रहै छै। वएह तऽ ताहि खातिर जकर जकर घर में दारू पिया छै ने तकर तकर घर एहने हेतै। कथी करबी, पापा समझा देती पहिले जाइ से पहिले तऽ। हमरा था छलै कि पापा आबि गेलै बाजार तऽ दारू पी के एतै। की जाने की भए गेल छै पापा, कहिया दारू पियल छोड़तै नहि छोड़तै। आदरणीय दर्शक भगवान सब, अहाँ सब तऽ देखलियै हमर घरके हालत। अगर अहूँ सबके घरमे एहन प्रकारके दारू पिया होइए तऽ हमरे जकाँ हालत हैत। ताहि दुआरे अहाँ सब सचेत भए जाउ। और ई दारू पिया सबके कारण एहने घर दुआर हैत, ताहि खातिर अहाँ सब दारू पियै लए आइए के दिन से छोड़ि देब। सचेत भए जाउ। नमस्ते।